तू हमरा पता के पढ़ै छै ने तऽ विद्या होइ छै, बुद्धि होइ छै। अनपढ़ गवार बुढ़िया नहि तहन तऽ कपार फोड़ देबौ। बढ़िया बढ़िया कॉमेडी वीडियो सब सबसे पहिने देखबाक लेल सब्सक्राइब करी यूट्यूब चैनल अमन रूप, संगे बेल आइकॉन पर सेहो क्लिक करी। उज्जवल बच्चा सुति रहलियै, हम कहै छी छोड़ा कनि पढ़ेबै तऽ छोड़ा नहि उठै छै। हे उज्जवल, उज्जवल भेलै आब रे बाप, ई छौड़ा अपन मन से एक मिनट नहि बैठे छै पढ़ै लए। आ नहि दादी, एकर दादी नहि एकरा बैठाबै छै पढ़ाबै लए। कह तऽ हम जे कहै छियै हम पढ़ेबै से अता पता नहि छै। मुश्किलसँ बच्चाके सुते छै, कहलियै कनि पढ़ेबै बच्चाके, छै छै तऽ पता रे। उज्जवल देखी तऽ गौ बाबू, गौ बाबू, एकरा से हमरा जिए ने देतै गौ। उज्जवल मैया हे गो भाई, बुढ़िया सब कतौ चलि ने गेलै। चल हे गो बाबू गो। एकरा की भेलै गो? अनपढ़ गवार बुढ़िया नहि तहन अपना जेहन छी तेहने बनबै चाहै छी बच्चा के। ए! आँय? बैठ के कभी पढ़ तऽ नहि होइ छौ, अजर्रा मे केने घुरै छी। जरना जे लाबै लए गेलियै तऽ मने गेलियै दुनू मादी लए के एलियै तऽ तोरा कथी भेलौ? अजर्ना बोके वाला लागैया? आइ बच्चा नहि छियै। कथी छियै? लोग बच्चा नहि छियै। छियै। भगवती ते बच्चा अखनी ने मैया कथी एल के जी में होइ छै, वन में होइ छै। अहाँ की करै छी? गवार बनै छी घर में, ने पैसा दै छी के कहै छी पुतोह जाके पढ़ा। कथी चाहै छी अहाँ? ए, पढ़े वाला हेतै तऽ हमर पता अपने पढ़तै। बाबू कहिया पढ़ते है? ना तऽ। अथी क्या काम करने गया था तू रे? पर भी बैठ के तो नहीं तो काम करे थे दादा हमार। ए, के झापड़ तू जे मारना? हमरा से लौ लड़ाई ललक देबै के अखनी बाजै हम। छी, झलक के बाजै छी, पोता हमर अपने गेलै। बाजबै हम, किया ने बाजबै? हमर बेटा छै, हमर बेटा, हमर बेटा। तोहर हम बेटा बाजबै। छै तऽ गाड़ में गाड़। तोहर बेटा। मुझे पढ़ने मन नहीं लगता। और तो क्या करने में मन लगता है? आँय? काम करने में मन लगता। रे पजर खसुआ, तोरा तो हम दादी के पोता के अखनी देखबै छियै। हमरे दादी के पोता ले गए तू हमरा पोता के। आओ के सब याद अखनी ले, जो न तो जो न तो जो न एकदम दादा कला। काम करे में मन लगता है, पढ़े में मन नहीं लागे छै। छौंकिए दो अखनी हम दूटा के, दूटा के अखनी हम छौंक देबै। बदर खसुआ निकल, ई बुढ़िया हमर बेटा के बिगाड़ देलकै जरना बका बका के काम करा करा के। ए, की भेलै? की भेलै? की भेलै कहै छी? ए, की भेलै? ए, कथी ले मारलह तोरा? कथी छै? हमर बेटा के बिगाड़ देलकै ई बुढ़िया। काम करना के बना तऽ देलकै। बुढ़िया के मारबह कि बच्चे के मारबह? हाँ। बात नहि बुझै छियै। ई की कहै छै? हमरा पढ़े में मन नहीं लागै छै, हमरा काम करे में मन लागै छै। अहाँ सब सब मिलके बिगाड़ देलियै हमर बच्चा के। ओए, हमरा सब काहे बिगाड़ देबै? सीन के लाइन के दै छियै एकरा? ट्यूशन के लगा दै छियै? ई बुढ़िया हाई पैसा हाई पैसा करै छै खाली। सुनि लिअ। कते पैसा की करबै? ए, तऽ बच्चा कहते जे काम में मन लगता है सर लग और लगा पढ़ने में छै मन घर नहीं में तऽ पढ़े लगता के है। छै। भने मारै छै, चल चल खराब करै छै। जा हने सा बच्चा पढ़तै नहि। काम करे मन लागै छै। हाँ, मारतै। जो ने जंगल जो जंगल। लेकिन बच्चा के ढंग से लोग पढ़ाबै छै, सिखाबै छै। आ एना मारि कऽ एके दिन में बच्चा पढ़ि लेता? लेकिन मारे ने बुढ़िया के तऽ मारै छ, बच्चे के ढंग से पढ़ब ने। ऐसे की ताहि दुआरे अहाँ कहै छी तऽ लागै छै बाबूजी। आँय, हम कहिया से कहै छी ओकरा सबके ट्यूशन लगा दियौ बच्चा के, कॉपी पेंसिल आनि दियौ बच्चा के, सिलेटे आनि दियौ, ट्यूशन अरे लगवा दियौ। लाइब देबै। बड़ी बच्चा के बिगड़ल छै उमर बच्चा चलि के। गेलै पढ़ै के। 6 बरस के बैग तोरा लगा कहिया सएह पढ़तै मन उ? छ ने तऽ जान एके दिन में जे छै से डॉक्टर बना। सर्विस के ले तो पता अभी बेटा जो। ए, आइ काल्हि के जमाना में 2.5 बरस से बच्चा पढ़ै छै, नर्सरी, एल के जी, वन, की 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 होइ छै, बुझलियै? तो जो ने पढ़ा हम नहि छियै। जो पढ़ा हमरा बिना पढ़ा के नहि लेल हमर बेटा के काम करबा कहि दै छी अहाँके हम। हमें नहीं लागल छो, हमरा से लागू तऽ कपार फोड़ नहि, अपने मने चलि गेल छै। अपने मने बाहर। अपने मन जाइ छै पोछा पोछा। नहि सिखाउ ने हमरा, बिगाड़ के नाश करि देलकै हमर बेटा के। बात करै छै गौ बाबू गौ, बच्चा के मर मारो खिया देलकै बुढ़िया। कान के दादा नहि बन बेसी। आगे नहि पढ़ली ने तऽ तोरा तऽ छौपिया देबो से खेत में फेंक देबो हम तोरा। दादी दादा के डर नहि लागै छै। बाप रे, जे देबै फिर और पीठ पर की तऽ तबिए देबै अखनी हम। बाप करै छी। तू जे हमरा सामने में हमरा बच्चा कोना के मारलियै आ भेलै बड़ा पुड़िया नहि तऽ पुड़िया ही बुढ़िया। पोता से पोता के ट्यूशन लगेतै, पढ़ेतै लिखेतै, कुछो बनेतै तऽ नहि से सपना देखतै बड़का बड़का नहि। बाबू गो अपने जकाँ खेत आ खलिहान के अथी देखेतै, रास्ता देखेतै। माटि कोड़े बेटा, धान रोपा रे बेटा, ठेला उग रे बेटा। बुढ़िया नहि तन देखै छी अहाँ सब नीक बात तऽ ककरो छुआइ नहि छै हमर अङ्गनामे। की कहू अहाँ सबके, अहीं सब कमेंट करब। अपन बेटाके भलाई के ने सोचै छी? बुढ़िया हमरे झाड़ैए, बुढ़वा हमरे झाड़ैए, ई एस पी आ डी एस पी बनायल कहै छै केना हमरा नहि कहबै। हमर बेटा छी तऽ हम नहि कुछो नहि कहबै, अपने बेटा जकाँ बनेतै, देह रगड़तै धए के। गो हे देखी कते मोट के नरिया भागल जाइ छै पानिमे, देखी केना केना करै छै नरिया। गो बाबू, गो बाबू, हमर पोताके मारतऽ, ओकरा तऽ हम दागि देबै, हमारा पोताके नहि मारऽ देबै। ले चलो चलो करैया तऽ बाबू रे। पढ़ै छै लोग, पढ़ै छै ने तऽ विद्या होइ छै, बुद्धि होइ छै, ज्ञान होइ छै, सब किछु होइ छै। नहि कोन तऽ हमर पोता ला चुप, ला चुप तऽ हमर पोता काल्हिसँ पढ़ै लए जेतै, इसकुल जेतै। हमर बौआ बुधियार छै। हेबू देखी रो, हेबे की छियै रो गौ मैया गौ। ले चुप ने, हेबे देखियौ ओ बच्चाके पकड़ने जाइ छै। ले चुप चुप न, देखी तऽ हेबू देखी तऽ बड़ हेबू के छियै। हेबे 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 हे गो हेबे यार पगो के करना बच्चाके हेबे टांग पर घिचने जाइ छै। देखी तऽ हमरा पोताके नहि लए जेतै, हमर पोता हमरा लगमे रहतै। के ले चुप नहि कानता हमर पोता।